नमस्कार, हार्दिक स्वागत कार्यक्रम चुनावी संग्राम में। दर्शक महानुभाव, देश चुनाव में चलि गेलै, नामांकन के प्रक्रिया खत्म भऽ गेलै, उम्मीदवारी फिरता के प्रक्रिया सेहो शुरू भऽ गेलै, अंतिम उम्मीदवार के नामावली प्रकाशित भऽ कऽ सबके चुनाव चिन्ह सेहो दऽ देल गेलै। हमसब एहि सन्दर्भमे कार्यक्रम शुरू केने छी चुनावी संग्राम। जनताके प्रतिनिधि जे होबऽ चाहि रहल छथि ओ उम्मीदवार सब आम जनता लग मत मांगऽ जयबाक क्रममे छथि। आखिरमे आम जनताके सवाल की छै, एहि माटिके सवाल की छै, किया हमरा सबके प्रतिनिधि चाही, किया ई चुनाव भऽ रहल छै, एहि सब विषय पर बातचीत करबाक लेल हमरा सबके बीचमे आजुक अतिथि हमरा सबके बीचमे छथि अजय कुमार झा जी। ओना स्वामी जीके नामसँ सेहो हिनका जानल जाइ छै एतऽ। शिक्षक छथि, साहित्यकर्मी छथि, कवि छथि, विचारक छथि आ बहुत रास कर्मी छथि। अधिकार कर्मी कही या माटि कर्मी कही, हम एकरा माटि कर्मी कहब। हिनकर 23टा पुस्तक किंडल ऐप पर प्रकाशित छनि आ एहि भेगके लोकसभ हिनका ओहनो प्रत्यक्ष रूपसँ चिन्हित हेबनि। कोनो कार्यक्रम होइ, साहित्यिक कार्यक्रम होइ या कोनो ढङ्गके कार्यक्रम होइ तऽ अपन हिनकर स्पष्ट विचार अबै छनि ओहिमे। ताहि हेतु आजुक कार्यक्रममे आजुक अतिथि अपने सब देखि रहल छी, हिनका हम स्वागत करी। अजय जी, अपनेके स्वागत है कार्यक्रममे। धन्यवाद मनोज जी। और अपने के जरे जरे हम ई चैनल देखैवला जतेक लोक छै सब अपने छै, जे हेतन से अपने होतन, हुनका सबके हम प्रणाम करै छी। और हम तऽ अधिकार कर्मी की रहब, ई छथि महाअधिकार कर्मी, हमरा तऽ बहुत ज़्यादा एक्टिव छथि। और वास्तवमे मनोज जी एहि जगहके लेल, एहि अपना सबके खास कऽ महोत्तरीके लेल अहाँके बहुत बड़का योगदान है। बहुत एक्टिव मोडमे अहाँ रहै छी हमेशा। ठीक छै सर। समाज उठबैत बात उठबैत रहै छी, ताहिके लेल कार्यक्रम बढ़ू। हम शुरू करब आजुक जे अपना सबके वार्तालाप छै। अहूँ नागरिक छियै? जी बिल्कुल। अहूँके घरमे चुनाव चलि रहल, एहि चुनावके कोन रूपसँ देख रहल छी? अब देखल जाए, चुनाव तऽ अपने आप में खराब नहीं है। जे राष्ट्रीय स्तर से चुनाव हो रहा है वो तो अपने आप में जनता के हक हित के लेल हो रहा है कि भाई अहाँ अपन जे नेतृत्व अहाँ चुनऽ चाहै छी, जिनका अहाँ पर भरोसा है तिनका अहाँ आगे लाउ। चुनाव अपने आप में ठीक है। अब चुनाव के जौरे जौरे जे आंतरिक वातावरण सब बनै छै, ओ आंतरिक वातावरण सबमे जाकऽ हमसब फँसि रहल छी। तऽ एहिके लेल जे अपने प्रश्न कऽ रहल छी चुनावी संग्राम, जँ ई चुनाव चुनावके रूपमे होइतै तऽ बड़ा सहज ढङ्गसँ मने होइतै। हमर तात्पर्य छलै कि चुनावमे किया तऽ पहिनहो चुनाव होइ छलैए, तऽ चुनावमे जाहि ढङ्गके जे एकटा माहौल शुरुएसँ बना देल जाइ छलैए, बनै छलैए, नॉमिनेशन होबऽसँ पहिने तक कि चुनाव बुझाइ छलैए? लोकतंत्रमे एहने चुनाव होबऽके चाही तऽ? हँ, ई जरूर वही ने कहलियै, चुनाव तऽ लऽ लेलकै संग्रामके रूप। आब युद्धमे जतेक लोक दुष्कर्म कऽ सकैए, जतेक गंदा प्लानिंग कऽ सकैए युद्धमे, ओ सारा युद्ध प्लानिंग एहिमे हो रहल है राष्ट्र चलाबऽके लागि। ठीक कहलियै अपने कि एक दिन पहिने तक लगै छलै के चुनाव लड़ि रहल है, के नेता है, के अतै, कोन पार्टीसँ के अतै, कुछ नहीं भए छलै। यहाँ तऽ देखलियै हम आब तऽ नहि यहाँ मधेशके अर्थ बुझा रहल है हमरा सबके, नहि यहाँ लोकतंत्रके अर्थ बुझा रहल है, न माओवादीके अर्थ बुझा रहल है। हम एक कहने छियै कि यहाँ कोई बाद नहीं, नेपाल में कोई बाद नहीं, खाओ बाद सब ही खा लीजिए, सब मिल जो खा पी के बराबर कर दे, सब पार्टी मिल कऽ आ तब खाई, देश के लूटी। एहन देश के नेपाले होइ छै धरती पर, हमरा दोसर पर दिखाई दे रहल है। ताहिके लेल चुनावके की बुझल जाय तऽ एकेटा बुझै छी हमसब कि भाई अहाँ मजबूर छी जनता, अहाँ एकरो ने एकरो वोट देबऽके हब, दोसर अधिकार अहाँके दऽ नहि रहल हब। तऽ आब एकरा सबके गठबंधन कऽ कऽ आयल है, ओकरा सबके अहाँ दियौ आ नहि तऽ विद्रोह करू और युवाके पठाउ। लेकिन वास्तवमे अहाँ कहलियै कि चुनावके जे एगो नॉर्म्स होइ चाही, ओ नॉर्म्स नहि बुझा रहल। माने चारू दिस शहर शहर करिते ने कार्यकर्ता सब करिते। देखियौ ने अपना क्षेत्रमे, जलेसरमे देखियौ ने, लाखों कार्यकर्ता सुति रहल है। महोत्तरीके सदर मुकाम सुतल है। एहिके लेल कि ओकर नेतृत्व कहीं ना, ओकर पार्टिए कहीं नहीं। पार्टी कहलकै भाई अपन सब लड़ ले। बड़ा आश्चर्य लगै छै, यहाँ एगो पार्टी के जम्मे कार्यकर्ता के चुता देलियै पूरा के पूरा। कोन राजनीति यहाँ सब कर रहल छी जे से ई दुख के बात है एकदम। हमसब कनि केंद्रित हो कि ओहनो पहिने अपने कहलियै कि चुनाव छै, एहि चुनावमे हमर सबके भाग भविष्य लिखाएवला, भाग भविष्य लिखाएवला चुनाव छै। हमर गाम केहन बनतै से चुनाव छै, माने हमर समाजमे केहन सामाजिकताके स्थापना होतै से चुनाव छै। बिल्कुल। एतऽके जे मुद्दा सब छै, जेना एहिसँ पहिनहु चुनाव भेल छलैए, प्रायः जे उम्मीदवार सब छथि अहाँके जिलाके, जे वएह उम्मीदवार सब फेर एलखिन, माने क्षेत्र के बात ठीक है, ठीक है, ठीक छी, ठीक छी, जे जे जीतल रहथिन सेहो उम्मीदवार सब एलखिन। तऽ आब मानि लियौ ई सब जे एलखिन तऽ हिनकर सबके आब अपन मनसा है, अपना ठमन छै। एतऽके मुद्दा सब की छै, की होइ चाही, की छै, की होइ वास्तवमे आम जनता के की प्रश्न करबाक चाही? बिल्कुल। अब सबसे पहिलका बात है, एगो चीज हम राखऽ चाहै छी मनोज, एहिसँ पहिने एगो चीज हम की राखऽ चाहै छी कि चुनावमे हम जा रहल छी और हम कहै छी कि ना हम तऽ पढ़ल लिखल छी तऽ हमरा से कोन जरूरी है मतलब राखऽके। अरे भाई, अहाँ पढ़ल लिखल छी, अहाँ डॉक्टर छी, अहाँ इंजीनियर छी, अहाँ लेक्चरर छी, अहाँ वकील छी, अहाँ दुनिया जान छी। अहाँ अगर एक्टिव नहि होबै तऽ एगो सामान्य नागरिक जकरा पासमे ओ दूरदृष्टि न है, जे दुनियाके नहि समझ पा रहल है, तऽ ओ समझतै की? ओकरा अहाँ नहि समझेबै तऽ ओ समझतै केना? ओकरा तऽ लोक कीन लेतै, दारू मांसमे कीन लेतै। नंबर एक, ओकरा समझ न है। हमरा ओ लग छै कि हमरा कुछ पैसा दऽ रहल है तऽ हमरा एकरा वोट दऽ देलियै, वोट देबैके तऽ बात है, कागज बना कऽ मारि देबै, भऽ गेलै। लेकिन ओकर कतेक गंभीर असर होतै से तऽ नहि बुझि रहल है। तऽ पहिलका बात हमरा सबके, अगर हमसब चुनाव से साइड होइ छी तऽ हमसब नपुंसक छी एकदम। अगर मतलब डेमोक्रेसी में हमसब नहि छी। हाँ, अगर डेमो हमसब डेमोक्रेसी में जब नहीं छी तो ओहिमे शासन के करतै? जे लुटेरा है एकदम, जे आतंकवादी है, जे गुंडा चरित्र के, ओ शासन करत हमरा सब पर। तऽ हम तऽ कहीं न कहीं नपुंसक भऽ गेली, हम अपन सारा चीज के त्याग देली सब, मतलब हम गुलामी स्वीकार कर लेली कि भाई तो जे जीतबै छै जीतो, हमरा इज्जत प्रतिष्ठा बचा के हम सभ्य छी, हम अपना के हम सभ्य कहि रहल छी। लेकिन नहीं, ओ महा असभ्य के लक्षण है। जतेक पढ़ल लिखल वर्ग है ओकरा एक्टिव होए पड़तै, नंबर एक। नंबर दू कि अलै ने कि हमरा मुद्दा की होइ चाही। देखियौ ई 5 वर्षमे की भेलैए, अपने के गाँवे गाँवे गेट द्वार स्वागत द्वार बनलैए। स्वागत द्वार के उपलब्धि की होती हमरा से चाही। हम जगह जगह राखि रहल छी, गाँवके लोक हमहूँ कहै छी, जाइ छी हम तऽ कहै छियै एहि स्वागत द्वारमे जे अहाँके 25 लाख रुपया खर्चा भेल, अहाँके कोन संतानके एहिसँ लाभ भेल हमरा से बताउ, और ई कतेक उत्पादन देत? जी जी। अगर ई 10 गो 15 गो स्वागत गाँव जे स्वागत द्वार जे बनलैए, ओहि पैसाके एक ठाम धऽ के बल्कि एगो छोट बड़की इंडस्ट्री लगा देतै एकदम, तऽ ओ उत्पादन देतै, ओहिठमन के युवाके नौकरी मिलतै, महिलाके नौकरी मिलतै, आ धीरे धीरे ओ जब ये एक एक व्यक्ति संपन्न होती तऽ लोक अपन आगे बढ़ा लेते, रास्ता खींच लेते। ठीक। लोग के साथी है, लोग के हम मौका, उत्पादन के मौका दियौ, उत्पादनशीलता के ध्यान देबऽ चाही, लेकिन से नहि भेलै। गाँवे गाँवे जतेक छलै मंदिर मस्जिद, ओहिके घेरा लगायल गेल, ओहिमे सजायल गेल। काज काज जे होइ छै, आब एतऽ तऽ 3 तरहके सरकार छै, स्थानीय सरकार, प्रादेशिक सरकार, संघीय सरकार। लेकिन तीनू तऽ एके काम है। एहिठमन तऽ हमरा सबके ई लगैया कि हमसब जहाँ आइ छी के कऽ रहल है, तऽ ब्रह्म बाबा के देवाल के बना रहल है? तीनू तीनू तऽ हमे बना देलियौ। ई तऽ एतेक गोलमाल है कि एहिठमन बड़ा कठिनाई है। ताहिके लेल होइ चाही कि जे भी नेता है, जे भी उम्मीदवार है, वो उम्मीदवार अपन विजन बजाबते लिख के दे, और निर्वाचन आयोग से भी एगो निवेदन होइ चाही। निर्वाचन आयोग के कर्तव्य है कि जे उम्मीदवार अपन अपन डाटा देलकै कि हम 5 वर्ष में एते काम हम करब, और वही काम के अगर वो पूरा नहीं कर रहल है, अगर वो 70% भी अगर नहीं कर रहल है, 100% न होते कोनो बात न, लेकिन 70% भी पूरा नहीं कर रहल है, तो ओकरा आजीवन असक्षम घोषित कऽ के बल्कि ओकरा पर चार्ज कयल जाय। तो जे सरकार के पैसा, जनता के पैसा है, तो जे लुटलही है, तो बर्बाद कैली है, और तो अपना मैनिफेस्टो में लिखला चीज तो पूरा नहीं कैले, लेकिन तो आजीवन आप तो कोनो भी सार्वजनिक पद नहीं ल सकै छै। आ एक आ दोसर बात की एकर भरपाई भी तोरा करऽ पड़तौ जे पैसा बर्बाद कैली। ई निर्वाचन आयोग के एहि पर ध्यान देनाइ जरूरी, सरकार ध्यान नहीं देतै, निर्वाचन आयोग के एहि पर ध्यान देनाइ जरूरी जे हमरा सबके लगी, तब जाकऽ ई जे अंधाधुंध जे लोक माने ओने जे मन भेल से बाजि देलक, से लिख देलक आ से बोलि देलक, तऽ ओहि पर लगाम लगतै आ सोचऽ पर विवश होतै, आ तकर बाद उहे सोचि पड़तै। हमहूँ सब ने केकरो मैनिफेस्टो लिख दै छियै, कहलक तऽ पूछि के की की विचार होते एना एना तऽ लिख देलियै, लेकिन ओ तऽ अर्थ नहि हमर लिखल अहाँ बुझि केना पूरा होइत जैसे मुश्किल तऽ से है। अब जे लिखलकै ओकरा विजन ओ बुझि गेलै कि भाई एना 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 पूरा होतै, अहाँके पास विजन नहि है, लिखवा लेली केकरो से, चाहे केकरो कॉपी कऽ लेली आ कॉपी कऽ के अहाँ जे है से दऽ दै छियै, तऽ आब कॉपी करब तऽ अहाँ फँसब। जँ निर्वाचन कार्यालय एहिपर जे है से पहल करै, लेकिन जनता एहिपर की पहल करतै? बेचारा जनताके तऽ लोक लूटि लै छै, जनता छिड़िया जाइ छै, जनताके साथ मजबूरी है। तऽ जनताके लूटि लै छै कि जनता अपने लुटाय लए आतुर छै? एकरा पीछे देखियौ लूटहू वाला तैयारी है, लुटाहू वाला तैयारी है, एहिमे दुनूके दोष है। एक तरफी अगर हम जनताके साथ धोखा नहि दियै तऽ जनता धोखामे नहि पड़तै, लेकिन कुछ जनतो है जे चाहबे करै छै कि हमरा कुछ दे, हमरा गाड़ी दे, तऽ हमरा घूमऽ लगी दे, हमरा खाय पिए लगी दे, एहि ढङ्गसँ जनताके साथ है। अब जनताके तऽ हम अहाँ 30 वर्ष 25 वर्ष डेमोक्रेसी आयला 2048 साल तऽ अहाँ गौर के देखियौ तऽ चुनावे तऽ हो रहल है। अब कभी विकास के देलियै, हम टेलीफोन के विकास के देलियै, हम नेट के विकास के देलियै, नेट के विकास कोनो नेता नहि कयने है, नेट के विकास वैज्ञानिक है जे कलकै या ओ हमसब, हाँ हमरो देशमे ओ चीज आ गेलै, अयबे करतै, अहाँ रोकबो करबै तैयो पकड़ि लेतै लोक। जे विज्ञानके विकास है अहाँ अहाँ नहि देबै, लोक अमेरिका जाकऽ पढ़ि लेतै, जरा पास क्षमता है से पढ़ि कऽ आ जेतै, ओ यहाँ डेवलप कऽ लेतै ओ चीज जे है से। लेकिन अहाँ जे पार्टी छी कांग्रेस भेलै, एम एल कांग्रेस चर्चा होबे करतै, हम अहाँ लाख उपाय करू, कांग्रेस अभियो सत्ता में है और कांग्रेस 2048 साल से लगभग कांग्रेस एम एल सत्ता में चलि रहल है, माओवादी भी है, तो ई सब जे प्रमुख दल के रूप में है एकरा सबके राष्ट्र के प्रति और लंबा योजना, लंबा योजना अगर तीनू के सहमति से नहीं बनै छै तऽ एखन को पार्टी बनाउ ने, कांग्रेस से बनाबो, कांग्रेस दो 20 वर्ष की योजना कि 20 वर्ष में हम एते काम करबो, जे 5 वर्ष में एते करबो, 1 वर्ष में एते करबो, हम 5 वर्ष में एते करबो ततने नहीं, ओकरा 6 महीना में की करबै और स्टेप बाय स्टेप, हाँ और हम 1 वर्ष में पूरा कऽ देबो, हमरा भरोसा तब न होत, जनता के भरोसा तब होते जब अहाँ एक्शन में आ गेली, अहाँ 2 महीना में एक्शन में आ गेलियै, 6 महीना के काम के अहाँ 4 महीना में पूरा करके देखा दिलियै तो जनता के भरोसा बढ़ऽ लगतै, नहीं हम ठीक जगह पर जा रहल छी। अब 5 वर्ष तक अहाँके प्रतीक्षा हम करू, 5 वर्ष में अहाँ कुछ नहीं करबै, तकर बाद हम तऽ मारल गेली, फेर दोसर हमरा के ठकत, अहाँ पर कार्रवाई कोनो उपाय नहि बनि पा रहल है। तऽ आब एकटा कोनो पार्टी के बाते नहि रहि गेलै जे मैनिफेस्टो देतै। हाँ। गठबंधन जे देश में भेल छै, अब ई गठबंधन के अहाँ कोन तरीका से देखै छी? देखियौ ई तऽ गठबंधन के जो लोग ठकबंधन कहै छै, हम तऽ ओनाहिते बुझै छियै, एहि गठबंधन की गठबंधन कहबै? अगर आइ गठबंधन है ठीक, तऽ जाहि दिन जे जलेसर में नॉमिनेशन भेलै तऽ गठबंधन के जम्मे कार्यकर्ता उठे, जैसे हम तऽ चुट्टी ससरा के जगह न रहिते, सब कार्यकर्ता उठमे रहिते ने, कए गो रहै गठबंधन के नेता के जरे कए गो रहै, से अंदाज करियौ लाखों आदमी ओहिठाम पहुँच जेतै, 5-5 गो पार्टी एक ठमन, एम्हर आरो 2-2 गो 3 गो 4 गो पार्टी एक ठमन, एक ठमन, ओकर जलेसर भार थमितै, एहिठाम के भार थमितै अंदाज करियौ ने, लेकिन नहि भेलै से बात। एहिके लेल ई गठबंधन जे है से व्यक्तिगत रूपसँ मात्र है कि भाई हमरा पावर हब, हमरा एहिठाम मिल गेल, हम केना जीत के जाए, बिल्कुल बिल्कुल हमर आदमी केना जीतत, हम केना जीतब, और सत्ता में आ पार्टी में भी हमर दबदबा केना बनल, माने आम जनता हमरे सबके गुलाम छै। हाँ बात ओकरा उपाय नहीं रह देबै कहीं, और हम अपने के जनता के बुझाई की नॉमिनेशन से सुन लो, नॉमिनेशन से एक दिन पहिने हम अपने के 50 गो पोस्ट केने छी, अरे भाई कोई खड़ा हो, जो कोई खड़ा हो भीड़ दे, विद्रोह कर, पार्टी विद्रोह कर, तो हम स्पेशली कांग्रेस से कह चाहिए कि भाई तू विद्रोह कर, केंद्र में लड़, मतलब संसदीय वाला में लड़, लेकिन हिम्मत कर रहल है नहीं, हिम्मत कर पाले वो अलग बात है, लेकिन करऽ चाही। हम कहै छी कि गठबंधन कऽ कऽ अहाँके सारा योगदान मधेश आंदोलन में अहाँ देखियौ कतेक मरि गेलै, लेकिन आइ ओकरा योगदानके अहाँ देबाके चरणमे आ ओनी जे है से ओलीके चरणमे अहाँ जाकऽ धऽ देलियै, जेकि अहाँके लाशके साथ खिलवाड़ केलक, फुटबॉल नहि खिलवाड़ केलक, आम झड़ि जाइ छै तऽ की भऽ जेतै मधेश तब खिलवाड़ ओ सब केलक कि खिलवाड़ करबा वाला हम सब करबै। आब तऽ ई क्लियर भऽ गेलै कि हमर मधेशके जे नेता सब छथि जिनका पर हमसब विश्वास केलियै से खिलवाड़ केलक, करबेलक, हमरा सबके, हमरा सबके बेच देलक, हमरा सबके लाशोके बेच देलक। हम तऽ इएह कहबै और जनता के हम के जनता के सब तो दुनू कह रहल छथिन, उपेंद्रो जी कह रहल छथिन, ठाकुरो जी सब कह रहल छथिन कि हमरा सबके तो मधेश के मुद्दा के जे सहयोग करत तऽ बुझायल ई सहयोग करत तऽ एकरा संग गेली, आ बुझायल ई सहयोग करत तऽ एकरा संग गेली। हाँ, तो जब इहे स्थिति है, जँ हमरा मधेसी नेता के लेल एमाले और कांग्रेस ही अंतिम उपाय है, तब मधेसी जनता जे बीच में जे ई हॉकर कहै छै इंडिया से सामान पार करै छै तऽ बीच में जे ओ रखै छै तऽ हॉकर के रखते केला बीच में, तऽ डायरेक्टे जाय दियौ, हमहूँ सब एक बेर में जे छै कांग्रेस के वा एमाले के दऽ दियौ वोट। तऽ जे बीच में उठा पटक करतै आ लुटतै तो उसे बढ़िया कि जाय देल जाए। जनता ई मोड़ में आ गेल है। हाँ, हजारों आदमी और पोस्ट सब देख रहल छी, लोक सबसँ बात करै छी, ताहिमे तऽ हमरा तऽ लागि रहल है दुर्घटना होय। दुर्घटना होय, दुर्घटना मतलब ई से संग्राम हब। एहि संग्राम में जे दूगो दल छै अपना अपना के, यानी एम एल ए ग्रुप यानी कांग्रेस ग्रुप, हिनका सबके भी समस्या भारी पैदा होते और हिनके पर लोग टारगेट लऽ लेने दुनू पर कि जगह जगह दुनू के डैमेज कर देने। जहाँ देख लेते नया उम्मीदवार, जरा हमसब स्वतंत्र कहि दै छियै, हालांकि बागी छै, तू स्वतंत्र नहीं छै। स्वतंत्र तऽ ओ है जे कोई पार्टी के साधारण सदस्य भी न है और ओ चुनाव में अलै आ गेलै तऽ ओ ओकरा हमसब स्वतंत्र मानि लेलियै। तऽ एतऽ तऽ मानि लियौ C D O, S P, विभिन्न कर्मचारी कोनो ने कोनो पार्टी के छै, तऽ जनता केना उम्मीदवार केना होय? लेकिन फिर भी जरा हमसब कोनो पार्टी के सदस्य नहि छी। अच्छा देखो, हम मधेशवादी तऽ छी, भयानक मधेशवादी छी, बाप रे, से कविता हमर लिखल है, गायने छी हम, लेकिन तऽ मधेशवादी बुझबे नहि करलकै मधेशवादी है। कहियो कार्यक्रम में देखली हमरा मधेशवाद के अपने तऽ हरेक नहि तऽ अहाँ अहाँ जे बात उठबै छियै, जे माटिके बात उठबै छियै, तऽ ओहि माटिके बातमे तऽ बेनिफिट नहि छै नेताके, तऽ कथी लए अहाँके पुछतै? बिल्कुल बिल्कुल, नेताके भऽ रहल है बेनिफिट, जनता की भऽ रहल जनता जानो, लेकिन नेताके तऽ बेनिफिट भऽ गेलै। ताहि बुझै छै कि भाई हिनका सबके पूछब तऽ प्रश्न 50 खड़ा करत सब, ताहिसँ बढ़िआँ हिनका सबके साइड कऽ देल जाय। तऽ जब साइड कऽ देल जाय तऽ हमरा सन सन बहुत साइड छथि, हम ही साइड नहीं भेल छी, हमरा सन सन लाखों जे एक्टिव आदमी रहे ओहि समय पूरा मधेश में ओ साइड भेल छथि। हमरो सबके सबके ग्रुप है ने जे बुझैत रहै छी ने बात, आ ओ सब एम के में भीड़ो गेल है। अब फेरसँ हम अंतिममे वही सवाल पर आयब कि 1 2 3 4 कऽ कऽ आम जनताके दरवाजा पर कोनो जे उम्मीदवार पहुँचे तऽ ओकरासँ हमसब कथी सब पूछी कम से कम? ओकरासँ सीधा कि पहिने अहाँ हमरा 5 वर्षके योजना दू, एक ओहिमे अहाँ ई बताउ कि 6 महीनामे की कऽ के देखा देब, और अगर अहाँ 6 महीनामे नहि कऽ सकली तऽ अहाँ एहिठाम ओहीमे लिखू कि अगर हम 6 महीनामे पूरा नहि कऽ सकली तऽ हमर ऑटोमेटिक रिजाइन भऽ गेल। तऽ ओ तऽ अथी कानूनी अथी नहि छै, तऽ ओकरा ओहन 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 डेवलप करऽ पड़तै। इहे हम कहि रहली कि निर्वाचन आयोगमे कनिका ओकरा कनिका सोच सोच दितै। ओ हम गोर लागि कहै छी निर्वाचन आयोग सबके कि अहाँ सब कनिका एहिमे तऽ ओ तऽ नियम कानून फेर इएह जे जितलहा से बनेतै, तऽ बड़ चीज नहि बनौती ने ओ। अखन हमसब की करी एहि चुनावमे की करी? तऽ अखन हमसब तऽ आब हे ने, तऽ ओ आब जहाँ नियम कानून फँसि गेलै वहाँ तऽ हमसब फँसल छी। अन्यथा चलू हमरा सबके एहि पहिले एहि 2 नंबर और 3 नंबर, एहि 2 नंबर 3 नंबर क्षेत्र महोत्तरीके लेल सबसे पहिलका आवश्यक है हमरा इंजीनियरिंग कॉलेज एगो चाही और ओ 2 वर्ष के अंदर में संचालन हो चाही। एहि ढंगसँ हमसब एगो बात राखी। दोसर बात कि हमरा एहिठाम फैक्ट्री न है, हम उद्योग नहि देख रहल छी, तऽ हमरा कृषिसँ जुड़ल और उद्योग नहि, कृषिसँ जे हमरा जुड़ल होय ताकि हमर कृषि मजबूत भऽ जायत, तऽ हमरा कृषिसँ जुड़ल उद्योग हमरा अपना एहि 2 और 3 में एहि दुनू जुड़ल है क्षेत्र, ताहिके लेल 2 चीज जहाँ बैठयवला है तहाँ कृषिसँ जुड़ल उद्योग 2 गो चाही, 2 गो उद्योग चाही, एगो 2 में एगो 3 में अनिवार्य, जाहिमे कमसँ कम 500 आदमीके ओकरा जॉब मिले। तेसर एहन विद्यालय एगो चाही मैट्रिकुलेशन तकके लेल, जाहि विद्यालयमे हम अपना बच्चाके राखि देली तऽ ओ हमर जे है से 10 क्लास और 12 क्लास पास कऽ निकलत तऽ ओकरा हमरा ई नहि कहऽ पड़े बौआ रे तो आब केना जीवन जीबे, ओ अपन 1000 रास्ता खोलि लेत। ओहि एगो ओहि टाइपके अंतर्राष्ट्रीय स्तरके हमरा सबके एगो विद्यालय अनिवार्य है, अन्यथा हमसब पैसा जुटबै जा रहल छी बर्बाद। तऽ ठीक है ओहिमे अहाँ जाहि प्रकारसँ ओहि विद्यालयके पढ़ाउ, अहाँ 50% फ्री कऽ देबै गरीब बच्चा गरीब सबके लेल, ताकि ओ बच्चा सब जे होशियारीसँ निकलि जेतै आदि इत्यादि। अहाँ जे लेकिन मिनिमम हम मिनिमम कहि रहल छी कि मिनिमम जे है एहि क्षेत्र एगो क्षेत्रमे एगो ओहन तऽ विद्यालय हमरा सबके महोत्तरीमे चाहबे करी। एहिके विकल्प हमरा नहि दिखाई दे रहल है मनोज जी, लेकिन शिक्षा नहि रहती गुणस्तरीय तऽ हमरा अहाँके भविष्य नहि हब, आबऽवला पीढ़ीके भविष्य न है। और सरकारी विद्यालयसँ अहाँ आशा नहि करू, एहिठमनके तऽ प्राइवेट विद्यालयसँ भी ज्यादा आशा नहि कऽ सकै छी अहाँ, स्तरे नहि नहि कऽ सकै छी, सच्चे कहै छी हम ज्यादा नहि कऽ सकै छी। लेकिन ओ किछु तऽ अहाँके कमसँ कम बच्चाके पढ़ऽ लायक तऽ बना दै, बच्चाके पढ़ऽ तऽ चलि अबै छै, तऽ एहन अवस्था। तऽ आओर गौर करियौ कतेक परिवार बर्बाद भेलै कैंसरसँ, कतेक परिवार बर्बाद भेलै बीमारीसँ। अहाँ गौर करबै देखबै कि गाँव गाँवके कमसँ कम हरेक गाँवमे 50 परिवार होतै जे रोड पर आ गेलै बीमारीसँ। गौर करियौ अपने, अभी जे आदमी एहि देशके नागरिक है ओ बीमारी किडनी फेल हो रहल है, लिवर फेल हो रहल है, एहिमे जनताके दोष अहाँ नहि दऽ सकै छियै। अहाँ खान पानके व्यवस्था बिगाड़ि देलियै, अहाँ कृषिके स्तरके बिगाड़ि देलियै, सब किछु कीन कऽ लाबऽ पड़ै छै, सबमे विष ठूसल है, लोकके मजबूरी है, खते खाय पड़ि रहल है, बीमार भऽ रहल है, किडनी फेल भऽ रहल है, युवा सबके किडनी फेल भऽ रहल है अहाँके अधिकांश अपने देखियौ तऽ एहन अवस्थामे किडनी है, और अपनेके ई हार्ट, किडनी, हार्ट और कैंसर, एहि 3 गो के लेल तऽ हमरा एहि क्षेत्रके, एहि जिलाके जे भी होय ओकरा फ्री व्यवस्था होय चाही, फ्री इलाज के। तऽ ओहन हमरा सबके एगो हॉस्पिटल होय। बीपी चेक है, डायबिटीज चेक है, एहि सबके पैसा नहीं लागत चाही। डेली चेक करऽ वाला चीज है, सब हफ्तामे चेक करऽ वाला चीज है। लूटि रहल है, सीधे लूटि लै छै डॉक्टर सब आइ खूनके। तऽ एहि सब पर कि जनताके जे पैसा है ने ओतनो जे ओकरा सुरक्षित रहि जेतै तऽ ओ जी लेतै। हमरा अहाँके जनताके बड्ड अपेक्षा न है, खूब कार पर चढ़ी, हेलीकॉप्टर उड़ी, तेहन अपेक्षा यहाँके लोकके न है। बहुत कममे जी रहल है, लेकिन बीमार है, घर घर बीमारी है। हम तऽ बच्चा सब जरे जुड़ल छी, विद्यालयके बच्चा सब जरे घर घर बीमारी है। हम देख पढ़बै छी, हम बुझैत रहै छी कि बच्चाके चक्कर अबैत रहै छै क्लासमे, माथा दुखाइत रहै छै, ओ बुझबे नहि करै छै कि बीपी लो है, एकर बॉडीमे खूनके कमी है। तऽ ई जे समस्या है, एहि समस्याके लेल स्वास्थ्य जे है से निःशुल्क और व्यवस्थित, ई नहि कि विद्यालय यहाँ तऽ स्वास्थ्य है, हॉस्पिटल है, लेकिन ओहिमे जेबै तऽ अहाँके सुविधा उपलब्ध है कि नहि, औषधि उपलब्ध है कि नहि, ओ चीज उपलब्ध है कि नहि, तऽ ताहिके लेल ई एहिपर अनिवार्य कऽ देल जाय। ई एगो एगो मांग जनताके। और लास्टमे हम हमर प्रार्थना है जनता जनार्दन से भी, सरकार से भी और नेता से भी और जे भी क्षेत्र क्षेत्र संबंधित क्षेत्र कि हमरा सबके जीवन तऽ कृषि से है। यहाँ के जनता कृषि और कृषि से पूरा दुनिया के जीवन है। तो ईटा पत्थर खबै, पैसा कागज के है, खबै केना मरलै यूरोप में लोग सब कोरोना के लगा घरे बंद होके लाश के लाश मरी खत्म भऽ गेलै ने, घरे घर लाश भरि गेलै। तऽ जीवन तऽ चलतै तऽ अन्नसँ, तऽ अन्न उत्पादनके लेल जे करऽ पड़तै, जाहि ढङ्गके व्यवस्थापन करऽ पड़तै, सरकारके प्राज्ञ सब है, विशेषज्ञ सब है, ओकरा सबके एक्टिव कराके जिम्मेवारी दऽ कऽ, मानि लू अगर हमरा गाँवी सबमे एगो हमरा नगरपालिकामे हमरा 2 गो विशेषज्ञ है कृषिके, तऽ ओहि 2 गो विशेषज्ञके जिम्मेवारी है कि अपन एरिया बाँटो आ ओ बाँटि कऽ और जनताके कृषिके लेल अभी प्रेरित करे, ओकरासँ करबबै। आ ओ नहि कऽ रहल है तऽ ओकर जानकारी दै सरकारके, जे यहाँके मेयर है, जानकारी दै कि भाई हम जनता नहि कऽ पा रहल है, मेयर ओहिके लेल दोसर व्यवस्थापन करतै। आ ओ जे चाहतै कि नहि हम तऽ कहलियै, हम तऽ एहिठाम बैठल छी, जनता अयबे नहि करै छै, नहि अहाँके जनता, अहाँ चूँकि अहाँ विद्वान छी ने, अहाँ विशेषज्ञ छी, अहाँ जनताके बीचमे जइयौ, ओकरा अभिप्रेरित करियौ, सिखैयौ, नया किसिमके बीज बिजन जे भी होइ छै से दियौ, ओकरासँ उत्पादन करबाउ, जनता उत्पादन करतै, ओहन अहाँ माहौल बनैयौ। ई जिम्मेवारी होइ चाही आ ओकर मोनिटरिंग होइ चाही। यहाँके मेयरसँ सरकार जे है ओ मोनिटरिंग करे, सरकारके काम मोनिटरिंग करैके है, स्पेशली हमरा सबके समझसँ कि ओ देखभाल खाली करै, नियंत्रण करै, गलती कर रहल एहिपर। तऽ ई कृषिके एतेक हमरा सबके जे भऽ जाय तऽ नेता जे लुटबो करतै ने तऽ जनताके दिक्कत नहि, जनता अपनोसँ कऽ लेतै। तकरा बाद तऽ एहि बेरके चुनावमे हमरा सबके जे मतपत्र जेतै, हमरा सबके जे हाथमे मतपत्र छै, एहि मतपत्रके ओहि बदलामे हमसब मात्रे दी। हाँ बिल्कुल बिल्कुल, जे हमरा गुणस्तरीय शिक्षा, उच्च स्तरीय और निःशुल्क स्वास्थ्य, 2 गो उत्पादन केंद्र हो एहिठमन, 2 गो फैक्ट्री, मने उत्पादने न होतै तऽ अहाँ की करब? देखियौ ने, कुछ नहि, अहाँ कतनो धन कमा लू, अगर उत्पादन नहि हो रहल तऽ घटिते चलि जेतै ने। तऽ ओना तऽ जे अखन चुनावोमे छथि, जे प्रतिनिधि सब पहिनहु रहथि, ओहो सब तऽ किछु कहि के गेल रहथिन, तऽ फेर ओहने ओहने बाचा वाला, ओहने खाली जे हमरा सबके कहि देथिन कि हँ एना कऽ देब तऽ हमसब मानि ली। तऽ ओकरा अखन तऽ पिछला वाला के हमरा सबके हरा देबै। आब ई अगर अहाँके जे मोमेंट जारी रहतै तऽ पिछला वाला तऽ सफाइ भऽ जेतै। ओनाहितो आब जनता ओनाहिते, युवा ओनाहिते पितायल है, आ ई मोमेंटसँ तऽ आओर ज्यादा प्रभाव पड़ि जेतै, प्रभावित भऽ जेतै और ई बढ़िते चलि अहाँके लिए कुछ और होए लगतै, हमहूँ तऽ आओर ज्यादा लिखऽ लगबै। तऽ प्रभाव तऽ पड़ि गेल है, प्रभाव तऽ पड़तै, भारी पड़ि जेतै। आब रहि गेल सवाल कि फेनो उहे ने तऽ एनाहिते करतै। ताहिके लेल हम बार बार कहि रहल छी कि निर्वाचन आयोग जे है से एहन एगो तऽ एहि बैलेटसँ तऽ निर्वाचन आयोगमे कथू फरक नहि, अभी नहि फरक, अभी नहि फरक पड़तै। निर्वाचन आयोग अपना तरफसँ कुछ दिमाग लगेतै, ओ आँट करतै कि भाई अगर तो झूठ बोल ले तऽ तोरा जीवन भरिके लेल अयोग्य साबित कऽ देल जेतौ। निर्वाचन आयोग ओहन कोनो उपाय करतै। से एगो सामान्य बात निर्वाचन आयोग लेले कि अहाँ 1 महीना के भीतर में नहीं छी बुझाने उम्मीदवार सब के, खलबली मच गेलै। हां देख रहल छी, लेकिन ठीक है ना, निर्वाचन आयोग एक्टिव तो है ना, एकदम भरोसा बनल हमरो सबके। हां हां भरोसा बनल। जब जो कल के समानुपातिक में कि नहीं तो पहले नाम क्लियर कर, बाद में उठा पटक नहीं करबो, नहीं होय देबो कुछ। आखिर तो एक्शन मोड में है उ, किनका और एक एक स्टेप बढ़ा दी, एक स्टेप आप हमरो सबके मतदाता के सेहो बढ़ जाए। हां बिल्कुल बिल्कुल। हमसब कार्यक्रम के समय सीमा पार हमसब भऽ गेल छी। अपने समय दिल्ली हमरा सबके, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। हमरा मानि लिअ एहिठाम बतियेली, बातचीत भेली, संवाद भेलैए। दरअसल हमसब विवादमे नहि छी, संग्राम सब जरूर है, लेकिन हमसब संवाद, संवाद मतलब जे एगो निचोड़ निकलि जाय, प्रेमसँ बात होइ, एगो निचोड़ निकले, सबके कल्याणके लेल होइ, जनताके कल्याण, देशके हितके लेल होइ, एहन बात करऽ गेल। हमरा मौका दे दे गेल, हम अपनेके धन्यवाद दै छी। हम धन्यवादके पात्र नहि छी, अहाँ जरूर धन्यवादके पात्र छी बाबू। धन्यवाद। दर्शक महानुभाव, निश्चित रूपसँ जकरा हाथमे बैलेट रहै छै ओकरा 5 वर्षमे एक बेर मात्रे मौका अबै छै। हमसब अपन बैलेट ककरा देबऽ जा रहल छी, कोन मुद्दा पर देबऽ जा रहल छी, हमरा सबके बुझनाइ जरूरी अइ। हम अपना बैलेटके महत्वके बुझनाइ जरूरी अइ। जा धरि हमसब अपना बैलेटके महत्वके नहि बुझबै, प्रजातन्त्रमे अहाँके लेल, अहाँके धियापुताके लेल, अहाँके माय बाबूके लेल केओ कथू नहि कऽ देबऽवला अइ। बस मात्र हमरा बेटाके नौकरी दिया देती, एहिके लेल हमसब वोट दैत रहियै। हमरा ई मुर्गा पहुँचा देलकै ताहिके लेल वोट दैत रही, या हमरा ई भारू रुपैआके गड्डी थमा देलकै ताहिके लेल हमसब वोट दैत रहबै। तऽ अहिना हमर सबके माटि कनैत रहतै आ ओकर दोषी हम मतदाता सब रहबै। बेस, तऽ आजुक चुनावी संग्रामसँ आजुक अतिथि अजय कुमार झाजी स्वामी जीके बहुत बहुत धन्यवाद दैत, हमरा प्राविधिक रूपमे सहयोग कर रहल भाई विष्णु गुप्ता जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद दैत हम मनोज झा मुक्ति विदा होइ छी। अपने सब देखैत रहियौ चुनावी संग्राम आ चैनल के लाइक आ सब्सक्राइब जरूर करू। एकदम, बिल्कुल बिल्कुल। किया तऽ बेसी से बेसी हमसब ई जे अभियान शुरुआत केने छी अपना माटि के मजबूत बनाबऽ के, से अभियान जन जन धरि पहुँचे। धन्यवाद, नमस्कार।